नमस्कार, हम कुमार और एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला। एखन जे ई वीडियो हम अपने सबके देखा रहल छी जयनगर से यऽ। अपने देख सकै छियै जे जयनगर स्टेशन पर हम एखन छी। चूँकि आइ 4 तारीख छै, हम अपने सबके पहिले जानकारी देने छलहुँ जे 3 या 4 तारीख के रेलखंड पर निरीक्षण हेतै। चूँकि दूटा देश के बीच मित्रता रेल एकटा बनायल गेल हन भारत और नेपाल के बीच, ओही रेलखंड का निरीक्षण छै। जयनगर से लऽ कऽ जनकपुर तक एकटा रेलखंड बनल हन, जे रेलखंड भारत और नेपाल के कनेक्ट करैया, जाहि रेलखंड सँ भारतवर्ष के आदमी आब रेल के माध्यम से नेपाल तक जा सकै छथि और नेपाल के आदमी भारत ट्रेन के माध्यम से आबि सकै छथि। जे दुनू देश के बीच जे एकटा रेल परिचालन के लऽ कऽ हरी झंडी भेटबाक चाही, ओ कहिया भेटत? तऽ एहि वीडियोमे हम एहि सब चीज पर आइ चर्चा करब और अपने सबके देखायब जे फाइनल डिसीजन की भेल। तऽ अगर अपने हमरा चैनल पर नया छी और यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, संगे अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ फेसबुक पेजके जरूर लाइक कऽ लेब, वीडियो शेयर कऽ देबै अगर नीक लागै तखन। एखन जयनगरमे आला अधिकारी सब आबि गेल छथिन, जेना अपने सब वीडियो शुरुआतसँ देख रहल छी। एतऽ ओ सब सब उपस्थित छथि और आइ जयनगरसँ लऽ कऽ कुर्था होइत जनकपुर तक रेल निरीक्षण कयल जायत, विंडो निरीक्षण। एहिमे ओ स्टेशन पर रुकि कऽ स्टेशन पर बनल टिकट काउंटर, वेटिंग हॉल, एहि सबके निरीक्षण सेहो करता। तऽ ओ सब सारा चीज हम अपनेके एहि वीडियोके माध्यमसँ देखा रहल छी। पहिले ई एकटा वीडियो क्लिप जे अधिकारी कहलखिन हन एहि रेलके विषयमे, ओ एक बेर सुनि लेल जाय। कि सारी फैसिलिटीज़ बन गई हैं, कुछ थोड़ी छोटी मोटी जो भी अभी इश्यूज और बचे हैं, because यहाँ मल्टी एजेंसी रोल है, कस्टम्स भी है, बाकी स्टेट एजेंसीज हैं, रेलवे है, नेपाल, ये नेपाल रेलवे का है। ये गवर्नमेंट ऑफ इंडिया ने मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स की फंडिंग से इसको बनाकर हम लोगों ने नेपाल रेलवे कंपनी को हैंड ओवर कर दिया है। तो ये वो चलाएंगे, ये स्टेशन उन्हीं का है, उनके लोग इसको मैन करेंगे और चलाएंगे भी, ठीक है। और हमारे जो भारत की एजेंसीज हैं, इसमें कोंकण रेलवे कॉरपोरेशन KRCL, वो उनको O&M operations और मेंटेनेंस का सपोर्ट देगा। तो स्टेशन मास्टर और ये सारे लोग जो हैं इनकी तरफ से रहेंगे। तो ये जो सारा एसेट है ये नेपाल का है, नेपाल रेलवे कंपनी का है, ठीक है, वही इनकी चलाएगी। और 2 डेमो के सेट्स हैं जो कि उस तरफ अभी हैं, वो चलेंगी, गाड़ियाँ चलेंगी। किस दिन से चलेंगी उसका अभी फाइनल होना है, वो पॉलिटिकल लेवल पर डिसीजन होगा। लेकिन बाकी हम लोग अपने लेवल पर इसको पूरी तैयारी कर रहे हैं, जिससे कि जैसे ही इंफॉर्मेशन रिक्वायर्ड होगा तो उसको स्टार्ट कर दिया जाएगा। बाकी सब तैयारी लगभग पूरी है। नेपाल की तरफ से जब यस हो जाएगा तो हम लोग स्टार्ट कर सकते हैं। ई रेलवे नेपाल सरकार के द्वारा बनायल गेल है। भारत सरकार एहिमे सिर्फ रिपेयर एंड मेंटेनेंस के काज कऽ रहल छथि। तऽ भारत सरकार के द्वारा हरी झंडी भेट गेल यऽ जे एहि रेलखंड पर आब कखनो भी ट्रेन परिचालन भऽ सकैए। नेपाल सरकार के द्वारा हरी झंडी जे भेटबाक चाही ओ एखन तक नहि भेटल हन, ताहि हेतु एहि रेलखंड पर एखन ट्रेन परिचालन रुकल यऽ। जखने नेपाल सरकार के द्वारा हरी झंडी भेट जायत तकर बाद एहि दुनू रेलखंड पर मित्रता ट्रेन दौड़ऽ लागत। मित्रता ट्रेन दौड़लासँ मधुबनी जिलाके लेल या मिथिला क्षेत्रके लेल कहल जाय तऽ जरूर आबैवला समयमे विकासके रास्ता खुजत, जरूर वृद्धि हैत विकासमे। चूँकि ई जयनगरसँ लऽ कऽ जनकपुर तक नहि, बर्दिवास तक ई ट्रेन जायत और भविष्यमे एकरा नेपाल रेलवेसँ कनेक्ट करैके सेहो प्लान छै। तऽ बहुत आगू तक ई रेलवे बढ़ि सकैए। एहन कहल जाय जे नेपाल और भारत देश दुनू भविष्यमे एक भऽ जायत, जेकि पहिले छल। तऽ मिथिला क्षेत्रके लेल ई रेलखंड जरूर एकटा नीक समय लऽ कऽ आयत। ताहि हेतु अपने सबके समक्ष ई वीडियो लऽ कऽ अबैके हम कोशिश केलहुँ। आइ ई वीडियो जयनगर और जनकपुरके बीच छल। अगला वीडियो के लेल हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। हम बहुत जल्द फेर मिथिला क्षेत्रसँ कोनो ने कोनो वीडियो लऽ कऽ आयब जे विकास सम्बन्धित हैत। धन्यवाद। एखन अपने सब देख रहल छलहुँ स्टार मिथिला।